हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल माय मिनी विलेज गार्डन। फ्रेंड्स, आज भिडियो रे आसंतु देखिबा वर्षा दिन रे आम गुआभा गार्डन बा पिजुली बगीचार गछ गुड़ाकर कंडीशन केमती अछि। तो फ्रेंड्स, आम गार्डन रे टोटल 16 टा पिजुली गछ लगा जायछि। ता भितर किछि 2.5 वर्ष हो गलानी आ किछि वर्षे तळे लगा जायतिला। तो एई जो गछ देखुछन्ती आपण एइटा होछि वर्षे तळे लगा जायतिला। एटा होछि गोल्डन 8 रो गुआभाटा। एथिरे सैंपल फ्रूट निया जायछि केवल जानिया पई तार केमती कोन अछि एक्चुअली रियली सेटा गोल्डन 8 कि नाही तबे एटा ठीक अछि। फुल फ्लेजर तार निया जायनि फल। एई जो गछटी देखुछन्ती एइटा होछि थाई 7 रो गुआभाटा। एटार गोटे सैंपल फल निया जायतिला। एटा भी ठीक अछि। आउ एई जो गछरा भी एइटा भी थाई 7 रो गछटा किंतु एइटा या देखतो ग्रोथ टिके भल होइछि आ पूर्वटा टिके आगो फलटा निया जायतिला बोली सेटा ग्रोथ होय नथिला। एई जो गछरा देखुछन्ती एइटा होछि हमर थाई पिंक गछटा। यार भी सैंपल फ्रूट नै जायछि। एइटा भी तार ओरिजिनल गछ अछि। आ एइटा आपण देखुछन्ती एइटा होछि ब्लैक डायमंड। एइटा भी से वर्षे हेछि। आ यार भी सैंपल फ्रूट निया जायछि किंतु सेटा खरा दिने फलटा आथिला। फलर साइज बहुत छोटो थिला किंतु टेस्ट भलो थिला। किंतु एथे सेते प्रोडक्शन काई एते बेसी आसिला भला लागुनी। बहुत कम मात्रा रे फुल आसुछि। आ एई गछरे देखंतु यार ग्रोथ सेटा वर्षे तळे लगाइथिला किंतु ग्रोथ बहुत बढ़िया हेछि। एटा जार्भि रेड 1 बोली कहिथिला से किंतु यार फलर साइजटा काई बहुत छोटो आसुछि। भितरटा रेड आसुछि। टेस्ट भल अछि किंतु फलर साइजटा छोटो आसुछि। वर्षा दिने फल देखले जणा पड़िबो प्रकृति रे कोन। एई जो गछरे देखुछन्ती एटा होछि व्हाइट डायमंड रो गछटा। एटा वर्षे पूर्व लगाइथिला। आ एइटा भी गोटे गछ देखुछन्ती व्हाइट डायमंड रो। एइठार गोटे फल सैंपल फ्रूट आसीछि। तो एई गछ दिटार ग्रोथ सेमती सेते भल हेनी। बहुत स्लो ग्रोथ ए दिटा जाकर अछि। एटा भी ठीक अछि भेराइटीटा ओरिजिनल अछि व्हाइट डायमंड रो। एई जो गछटा देखुछन्ती एइटार सैंपल फल निया जायनि। एइटा जमा 6-7 मास लगा हेछि। एटा होछि रेड डायमंड रो फलटा। तबे एई जो गछ देखुछन्ती जे बड़ गुडाक ए बड़ गछ गुडा 2.5 वर्ष प्लस हे गलानी। एटा ताइवान पिंक रो गछ हमर 5टा लगा जायतिला। आ एथिरे फ्रुटिंग बहुत भल आसुछि। एबे मध्य बहुत भल फ्रुटिंग अछि। ये आहुर 2 मास लागिबो मैच्योर हेबा पई। 3टा गछरे एकु मु फ्रूट थिनिंग कर देछि कारण प्रति डाଳରେ जो दिदिटा फल लागिथिला ताकु मते बाध्य होय कि थिनिंग करिया पड़िला। बहुत फल आसीछि। एथिरे जणा पडुनी जदियो तो एथिरे बहुत फल आछि ताइवान पिंक रो। तो ताइवान पिंक रो पिजुली भेराइटी रे मु सैटिस्फाई या रिजल्ट रे। मिठा भी लागुछि प्रोडक्शन भी बहुत होछि। आउ एथिरे एक्चुअली प्रूनिंग करिया कथा गछ बहुत हाइट हे जायछि किंतु मु समय अभावरु याको ठीक समय प्रूनिंग करि पालिनी। तबे एहार यार फल सरला परे मु एटाको भाबुछि प्रूनिंग करदेबी। ए जो गछ देखुछन्ती एटा होछि रेड डायमंड मते कहि देइथिला किंतु तार छोटो गछटा रेड डायमंड अछि साइड रे। बड़ गछटा तार जो रूट स्टॉक रो गछटा बढ़ी जायछि। तो ताकू मु आज काटि देबी रूट स्टॉक गछटाको। एटा ताइवान पिंक रो गछटा। एथिरे भी फल बहुत भलो आछि। आ गोटे ताइवान पिंक रो गछ अछि साइड रे। सेटा टिके गछटार ग्रोथ होइनी किंतु फल तथापि सेथरे आसुछि। आ गोटे गछ जोटा VNR बोली मु कहि आनिथिली लगा हेतिला सेते भी से रूट स्टॉक गछटा बंची रहि जायछि। आ से गछटा भलो फल देशी फल गुडा रहि जाउछि। तो सत कहिया गले मु एथिरे कोनोसी भी खाद्य सार ए वर्ष देइनी। तो फुल आसे पूर्व देबा कथा किंतु समय अभाव मु देइ पानी ताकू नेचुरली ग्रो करिया को छाड़ देछि। तो फ्रेंड्स आज भिडियोटी एठी शेष करिया। भिडियोटी केमती लागला कमेंट माध्यम रे जणांतु। भल लागले लाइक करंतु निज संग साथी मानक मध्य शेयर करंतु। आपण जदि नुवा तबे चैनल टी सब्सक्राइब करंतु। थैंक यू फॉर वाचिंग द वीडियो।